एम्स निर्माण संघर्ष समिति द्वारा बीतल दिन अर्थात 3 जुलाई का शंकर चौक स्थित विवाह भवन में सर्वदलीय बैसारक आयोजन कयल गेल, जाहिमे सर्वसम्मति से निर्णय लेल गेल जे दलबल भावना से ऊपर उठिकऽ सहरसा में एम्सक लेल संघर्ष कयल जाय। से वीडियो में यह खबर सविस्तार कहब, मुदा ताहि से पहिने नमस्कार। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर, हाल समाचारक संग हम छी अक्षय। असल में एम्स निर्माण संघर्ष समिति द्वारा सहरसा में एम्स मुद्दा पर आयोजित बैसार में सब दल सहभागी भेल छल। एहि बैसार में भाजपा, कांग्रेस, राजद, जदयू, कम्युनिस्ट, जाप, फ्रेंड्स ऑफ आनंद सहित सब दलक प्रमुख कार्यकर्ता सब उपस्थित छलाह। जनतब दी जे सर्वदलीय बैसारक संचालन सोमू आनंद केलनि। एहि बैसार में सबसँ पहिने एम्स निर्माण संघर्ष समितिक संरक्षक अध्यक्ष विनोद कुमार झा आ संरक्षक प्रवीण आनंद एम्स निर्माणक संबंध में पिछला 8 साल से एखन धरि लड़ल गेल कानूनी लड़ाइक संबंध में विस्तार से जनतब देलनि। ओतहि भारतीय जनता पार्टीक विधायक आ स्थानीय नेता डॉक्टर आलोक रंजन सेहो सहरसा में एम्स निर्माणक लेल अपन भागीदारी देबाक आश्वासन देलनि। ओ कहला जे जखन जखन मौका भेटल हम विधानसभा में एहि मुद्दा के उठबैत रहलहुँ अछि। सहरसा जिला पूरा राज्य में पहिल जिला बनल जे 217 एकड़ जमीनक पहचान कऽ बिहार सरकार के पठा देलक। हम चाहै छी जे एम्स सहरसे में बने, जाहिसँ सहरसा प्रगतिशीलताक बाट पर तऽ चलबे करत, संगहि चौतरफा विकास सेहो हेतै। डॉक्टर रंजन कहला जे सहरसा आयुक्त मुख्यालय अछि, मुदा दुखद गप ई छै जे एहिठाम कोनो विशेष सुविधा नहि अछि। तऽ ओतहि महिषी विधायक गुंजेश्वर साह कहलनि जे संभागीय मुख्यालय रहलाक बादो विश्वविद्यालय, मेडिकल आ इंजीनियरिंग कॉलेज और मारिते रास प्रमुख संस्थान और विभाग के एहिठाम से मधेपुरा आ सुपौल पहुंचा देल गेल अछि, जखन कि सहरसा मिथिलाक बीचो बीच पड़ैत अछि। ताहि लेल सहरसा में एम्स रहब बहुत जरूरी अछि। एम्सक गठन से एहिठाम लाखों लोग के रोजी रोटी भेटत। एम्स के लेल हम मुख्यमंत्री के इहो सिफारिश करब जे एम्स सहरसा में बने। तो ओतहि पूर्व सांसद आनंद मोहन कहलनि जे बहुत खुशीक गप अछि जे एहि बैसार में सब राजनीतिक दलक प्रमुख कार्यकर्ता लोकनि आयल छथि। सहरसाक विकास लेल सब गोटे के एकजुट होयब आवश्यक अछि, जे सुखद संदेश दऽ रहल अछि, कारण एहि बैसार में सब दलक लोक उपस्थित छथि। ओ कहलनि जे आजुक बैसार में सहरसाक चौतरफा विकासक लेल सहमति बनल अछि, जाहिमे संचालन समिति द्वारा लोक के गठित कऽ प्रखंड स्तर पर जागरूक कयल जायत। बैसार में इहो निर्णय लेल गेल जे एम्सक मांग के लऽ कऽ 31 जुलाई के गाम से कमिश्नरी धरि सहरसा पूर्ण रूप से बंद रहत। बताओल गेलैक अछि जे एहि बंदी में कलेक्ट्रिएट, बैंक, स्कूल, कॉलेज सहित सबटा सरकारी आ निजी संस्थान पूर्ण रूप से बंद रहत। मात्र रेस्टोरेंट, मेडिसिन सेंटर आ अस्पताल के खोलबाक छूट देल गेल अछि। जनतब दी जे एहि बंदीक पहिल मुद्दा सहरसा में एम्स निर्माणक रहत। संगहि 3टा ओवरब्रिज आ 2टा लेवल क्रॉसिंग गेट बनेबाक लेल सेहो संघर्ष करबाक नियार बैसार में भेलैक अछि। एहि संबंध में पूर्व सांसद आनंद मोहन कहलनि जे सरवा ढाला, शंकर चौक आ शिवपुरी में ओवरब्रिज तऽ थाना चौक आ कचहरी चौक पर समपार क्रॉसिंग गेट बनेबाक आवश्यकता अछि। पूर्व सांसद श्री मोहन एहि अवसर पर एम्स निर्माण संघर्ष समिति के अध्यक्ष आ संयोजक के धन्यवाद सेहो देलनि। एहि बैसार में गुणेश्वर सिंह, कुलानंद यादव, राम सुंदर शाह, रघुनाथ यादव, मोहम्मद मोइनुद्दीन, दिवाकर सिंह, मीर रिजवान, सत्यनारायण चौपाल सहित मारिते रास लोग एहि बैसार के संबोधित केलनि आ एम्सक निर्माण लेल डेग से डेग मिला चलबाक आह्वान केलनि। ओतहि वक्ता सब इहो कहलनि जे एम्स निर्माणक लेल संघर्ष सँ राजनीति के हटेबाक चाही आ दलबल के भावना सँ ऊपर उठि कऽ सामूहिक रूप सँ हमरा लोकनि के लड़बाक चाही। एहि अवसर पर इंदिरा झा, अजय खां, अनिल कुमार सिंह, शंभुनाथ झा, अजय कुमार सिंह, ममता सिंह सहित मारिते रास लोक उपस्थित छलथि। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर। अहाँ लेल ई खबर पठौने छलाह सहरसा से हमर सहयोगी सुभाष चंद्र झा। कैमराक पाछा से सहयोग कऽ रहल छथि विशाल। हम छी अक्षय। देश दुनियाक हाल खबर से अपडेट रहबाक लेल चैनल के अवश्य सब्सक्राइब करी। पूरा वीडियो देखबाक लेल धन्यवाद। नमस्कार।